मिलेगा ना? एकदम देंगे। पीछे तो नहीं हटेंगे ना? पीछे क्यों हटेगा? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और अपन चहिता कलाकार के लऽ कऽ अहाँ सबके बीच उपस्थित छी। अहाँ सब जिनकर वीडियो राति दिन देखै छी, जिनकर जिनकर अहाँ वीडियो पर में खूब ठहाका लगबै छी, ओ अहाँके चहिता कलाकार ढोरबा, फोफी और चूनालाल के लऽ कऽ अहाँ सबके बीच उपस्थित छी। तऽ दर्शक बंधु, अब अहाँ सबके हिनका सबसँ बातचीत करायब। तऽ चूनालाल जी। जी। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। आ हमर सबके आजकल अहाँ सबके वीडियो केहन लागैया? नीक हमरा हमरा अपना हिसाब से अनुभव हम सब की- नीके बनावे के कोशिश करै छियै। अब पता नहीं अब केहन लगे नहीं लगे, ओ सब अहीं सब बता सकै ओ छियै सब अहें बतेबै कि तब अहाँ पता सबके वीडियो चलतै। केहन लगे और केहन तरह के अहाँ सबके वीडियो चाही, ओहो तऽ अहीं सब कहबै। हमरा एते तक अनुभव होया कि नीके लागैत हैत अहाँ सबके वीडियो, कियाकि हम सब बहुत ज्यादा मेहनत करै छी वीडियो बनावे के लेल, बहुत ज्यादा, ताकि नमस्कार अहाँ श्रोता बंधु, आपके गो अपने के गोर छू के हम प्रणाम कर रहल छी और अपने के बीच जे है नीक नीक वीडियो हम सब रोज डेली बना बना के भेज रहल छी। अपने सब प्यार आशीर्वाद दैत रहू ताकि हम नीक नीक वीडियो बना के अहाँ के बीच हम भेजल करब और अपने आशीर्वाद दैत रहब। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी आई अपने सबके बीच लाइव आ चुकल छी यूट्यूब पर में। ताहि दुआरे अगर हमरा से जे भी पूछबाके या और जे भी हमरा कहबाके या, सब कहि सकै छी, पूछि सकै छी, सामने जवाब देब, देखबो करब। तऽ दर्शक बंधु, आइ हम सब शूटिंग सँ समय निकालि कऽ हमसब चाहलहुँ कि अहाँ सबसँ बहुत दिन भऽ गेलहुँ, बहुत दिन भऽ गेल, तऽ अहाँ सबसँ गप कयल जाउ और हमेशा एनाहिते समय निकालि कऽ हमसब आबैत रहब। तऽ दर्शक बंधु, अपने सबसँ अनुरोध है कि जल्दी जल्दी जुड़ू अपने सब लाइव में और अहाँ सबके मन में जे भी सवाल है से पूछू। जते गोटे जुड़लहुँ हन सब गोटे के प्रणाम नमस्कार कऽ रहल छी। सुमित जी, अहाँ सबके कॉमेडी बहुत सुंदर लागैया, बहुत बहुत धन्यवाद। टोटल गेमिंग की हाल, बहुत बहुत धन्यवाद। घनश्याम जी नमस्कार अहूँ के। नमस्कार। Pramod Kumar ji, Dhorba ji, I am Pramod Kumar, Araria district, एक गवर्नमेंट टीचर हूँ, मैं आपका वीडियो ऑल देखता हूँ। धन्यवाद प्रमोद जी, अपने जे है अहिना देखल करू हमर वीडियो और अपने आशीर्वाद दैत रहियो ताकि विजय नीक जी नीक वीडियो प्रणाम बनाबू। नमस्कार। बीरू कुमार बहुत सुंदर, जय मिथिला जय मैथिली जी, जय मिथिला जय मैथिली। जल्दी जल्दी जुड़ि जाउ, हम सब लाइव आयल छियै। घनश्याम चौधरी, चूना लाल किया उदास छी, कनि जोर से हंस के देखा दियौ। अहाँ जे हंसै छियै से हंसी में हिनका देखा दियौ, हिनका बुझाइ छै अहाँ उदास छी। हम अपन हंसी। हाँ, गुड इवनिंग, गुड इवनिंग अहूँके भऽ गेलै यौ। आब देखलियै कते खुश छथिन ई। दीपक जी, अपन मैथिली ड्रामा कंपनी चैनल कहाँ गया जी? की कहू, बहुत दुख, मतलब बहुत दुखी भऽ कऽ कहि रहल छी अहाँके, बहुत हताश भऽ कऽ कहि रहल छी। 1 मिलियन सब्सक्राइबर हमर पार छलै हन ओ चैनलमे। बहुत मेहनत हमसब केने रहौं, सब आदमी दिन राति मेहनत कऽ कऽ ओ मैथिली ड्रामा कंपनी जे चैनल रहै से बुझियौ हैक भऽ गेलै हमरा सबके। आइ तकरीबन 15 दिनसँ 1 महीना भऽ गेलै और 1 महीनासँ बुझियौ हमरा सबके ओ चैनल 15 दिन नहि, और हमसब बिल्कुल उदास। आब की कहू, कहै छै जे मनके बात केकरा कहू, तऽ अहाँ सब एक पारिवारिक लोक छी, ताहि दुआरे अहाँ सब गोटेसँ साझा करै छी बातके। नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद। जते गोटे जुड़ि रहल छी सबके प्रणाम नमस्कार। अहाँ सब जल्दी जुड़ू और बताउ कि अखन हम सब जे कॉमेडी बनबै छी केहन लगैया, केहन लागैया अहाँ सबके, केहन तरह के वीडियो सब पसंद या। लेकिन हमर चैनल गेला के बादो जे छै से हम हताश नहि भेलहुँ और फेर दोसर मे दोसर चैनल जे छै से फेर अथी केलहुँ जे ओकरा मोनिटाइज करैके छै। और अहाँके जे छै से हमर ए एम फिल्म प्रोडक्शन पर में जे वीडियो अबैया ओकर एंडिंग में ओकर अथी देब और ओहिमे नाम बतायब अहाँके जरूर, और ओकर डिस्क्रिप्शन में लिंक देब। ओ चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ ओकरा जल्दी जल्दी मोनिटाइजेशन करायब और फिर से एक नया मैथिली ड्रामा कंपनी खड़ा कऽ देबै। चालू कयल जाय। अहाँ सब प्रमोद कुमार फोफी दीदी जिंदाबाद, वाह, बहुत बहुत धन्यवाद। जिंदाबाद। कोन इलेक्शन में कोन पार्टी के छियै यौ? दीपक जी, हमको मिथिले मजाक चैनल कथी कहले, मैथिली मजाक चैनल का वीडियो बहुत अच्छा लगता है। ओ मैथिली मजाक चैनल के वीडियो नीक लगैया, चलू बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। और आगा बढ़ैयो, अहीं सब आगा बढ़ा सकै छियै, जे कमी हुए सेहो बतियौ और हमसब तऽ कोशिश करै छी जरूर, अपने तरफ से पूरा मेहनत करै छी हमसब। आ वीडियो सबमे कोनो एहन गलती फोफी भऽ जी जाय तीन तऽ चारि माफ दिन कऽ देब कतऽ अहाँ गेल सब। छल ओ फोफी जी 3-4 दिन आब इएह की कहता। कहै छी अहाँ सब यौ, हम तऽ मतलब हमहूँ तऽ इंसाने छियै, मशीन तऽ नहि छियै। तबियत खराब भऽ गेल छल ताहि दुआरे 3-4 दिन घर पर रहि गेलियै। हम डेली वीडियो देखते हैं। वाह, हमहूँ बहुत। अहाँ सबके बहुत नीतू मिस जी करै हर हर छलियै। महादेव, अहूँ के बहुत बहुत धन्यवाद। हर हर महादेव। कहाँ से टोटल गेमिंग कहाँ से हो आप लोग? जी हम सब मिथिला मैथिली के छी सबसे पहिल बात। और जहाँ तक बात रहले आप कतऽ रहै छी, तो दरभंगा हमर सबके घर भेल। दरभंगा जिला। और दरभंगा में हमरा सबके चलू सारू यौ। हाँ साधु। जा जा। नमस्ते नमस्ते साधु। वाह, नमस्कार। सारू जी एला हन। सारू लग, सारू हाँ, लग, बहुत सारू बढ़िया। लग। अइयो आइ शूटिंग में अखन फ्री भेला हन तऽ ई नहा धो कऽ एला हन एकदम फ्रेश भऽ कऽ। हिनका बारे में कहू तऽ अपने सब तऽ हिनका जनै छी कॉमेडी के माध्यम सँ। और की कहै छै, ई जे छै से बहुत जल्दी मतलब अपना जगह बना लेला हमरा सबके बीच में आबि कऽ और सबके दिल में बसि गेला। और हमरा सबके बुझाइते नहि यऽ कि मतलब ई नया नया छथिन और बहुत जल्दी हमरा सबके दिल में सब आदमी एक रंग भऽ गेलहुँ। जरूर। देखियौ, इहो जे हमसब जे काज करै छियै और जते आदमी हमसब छियै तऽ इहो एगो परिवार के सदस्य के तरह छियै। आब अहीं सब कहि सकै छी कि एते दिन से हमसब चैनल पर काज करै छी तऽ अहाँ देखैत हेबै कि हर हमेशा अच्छा पर डे वीडियो जाइए, तऽ अहाँ सब की मतलब सोचैत हेबै कि केना बनबैत हेतै, नहि बनबैत हेतै। तऽ अपने सबके आइ कहऽ चाहै छी लाइव में ई कि हर दिन वीडियो बनै छै और हर दिन रिलीज होइ छै। अहाँ सबके आश्चर्य हैत कि आब केना मतलब हर दिन वीडियो बनाबै छथिन आ केना ई होइ छै। तऽ जेनाहिते तरकारी बेचऽवला जे छै से अहाँके ओ रोज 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 आनै छथिन। पथिया में जे छै से लेलक आ माथा पर जाकऽ कहलक जे आलू लेबहो, कोबी लेबहो, बैगन लेबहो। तऽ तेनाहिते हमहूँ सब ई लाइन में भऽ गेलहुँ हन। एहि दुआरे भऽ गेलहुँ हन कि जब प्रोफेशनली एहि लाइन में जुड़लियै हन, जब काज कऽ रहल छियै, तब अहाँ सब जे हमरा सबके छलै 4 आदमी के हमर परिवार छै। अखन तऽ बेचारा के बियाहे नहि भेलै, ई तऽ अकेले ररुआ छै अखन। हिनकर जेना इहो नहि कहैया कि बियाह भेलै कि नहि भेलै। बुझियौ, जा यौ। एकरो बियाह नहि भेलै। हँ, आ अकेला ई पेट। हमर ढोरबा जी जे छथुन हुनका तऽ ब्लॉग वीडियो में देखेने रहूं बीवी बच्चा सब। हिनका तऽ बुझियौ तऽ भगवान भगवती 2 गो लक्ष्मी देने छल। 3 गो लक्ष्मी छल। 3 गो? हाँ। बुझियौ 3 गो सरस्वती, यानी 3 गो हिनकर बेटी छन। गंगा जमुना सरस्वती। गंगा जमुना सरस्वती। आ बहुत सुंदर ब्लॉगिंग वीडियो अहाँ सबके देखेने रहूं और अहाँ सबके फेर देखायब। आब कहब जे अहाँ सब कहिया देखायब, तऽ ओ ब्लॉगिंग वीडियो जेना श्रावण महीने में, यानी सावन महीना में सावन महीना में हिनकर गाँव में लगै छन अथी सलेश सलहेश पूजा। और सलहेश पूजा बहुत धूमधाम से मनायल जाइ छै तऽ हिनका गाँव में। तऽ ओहिमे सब कलाकार के आमंत्रित करै छथिन आ दिल खोलि कऽ अपन खर्चा खूब जे छै जते पाइ रहल गठियाल से उड़ा देलथि। सालो भरि के अपन बुझै छथिन जे एके दिन रसगुल्ला खेबै, कते खेबै, मुँहे महे नहि खेबै, बुझल। खा ले जे खेबै से। तऽ आओर आ हमरा सब एहन लोक दौड़ कऽ गेलहुँ, अपन खा पी कऽ चलि एलहुँ ढेकार मारि कऽ। तऽ बुझलहुँ, आ ई मुँह से एना मसुआयल अखन अहाँके बुझाइ छै। अखन ई भेलखिन सादा, जखन ई कैमरा पर में अबै छथिन तब ई अपन अबै छथिन पिकअप। निखार अपन। अच्छा, खाली बाते करबै तऽ नहि मतलब ई मजा एतै। किछु किछु बीच में आइयो एगो चीज नहि हमरा समझ आयल। कोन बात? जे मतलब जेना कलाकार सब कोनो गाँव जाइ छै, जेना हँ जेना 2-3 दिन पहिले के बात छै, जेना अहाँ पार्टी में गेल छलियै। बर्थडे पार्टी। हमरा सब ओतऽ काज करै छलै चूल्हाई, मतलब हुनके लड़की के छलन हन बचिया के अथी बर्थडे पार्टी, आ ताहिमे सब आदमी गेल छलियै हन। तऽ ओतुका औरत सब की कहै छलै यौ? कनि ढोरबाजी कनि कहि दियौ तऽ हुनका औरत सब की टोन में बजै छलै हन? जेना केना गेल छलियै कहै अपना सब गाम के मतलब। अच्छा, अहाँ सबके बड़ा आश्चर्य हैत, ओ जे ओकरा ओतऽ हमसब पार्टी में गेलियै, ओ गाँव जे देखबै तऽ ओ गाँव के बुझबै जे भारत के कोन नक्शा में ओ गाँव छै। तेहन कि गाड़ियो नहि। हमर गाड़ी जे छलै हन ओहिमे दुनू बगल से करछी के बोझ जे में खखुरैत गेलै गाड़ी, नहि यौ, गोबर के पता ढेरी में नहि से ओहि गाँव के निकले। आब ओ मुखिया गाँव के वार्ड मुखिया नंबर केहन केहन छलै, वार्ड मेंबर, कि बुझियौ रस्ते नहि बनल रहै, तेहन बेकार रास्ता रहै। ताहिमे हमसब गेलहुँ गोबर के ढेरी पर से तऽ धक्का मुक्का करची खाइते खाइते तब गेलहुँ। हँ, तऽ कनि जे छै से साइकिल जैते तऽ साइकिल के स्पोक टूटि जेतै। टूटि जैते, सही बात। जते गोटे जुड़ल छी सब गोटे के प्रणाम करै प्रणाम। छी फेर से। और सब गोटे के हम कमेंट पढ़ि रहल छी। अपने सब ई नहि कहब जे कमेंट नहि पढ़ि रहल छथि। बस हम चाहै छी कि अहाँ सब सबके दिसन मन नजर के रखी। बातो हिनका सबसँ जे किछु किछु कराबी। अनिल जी, आदित्य जी, सुमित जी, अर्जुन जी, जते गोटे जुड़ल छी सब आदमी के, गोपाल कृष्ण, वीरेंद्र जी, सब गोटे के बहुत बहुत नमस्कार। पंकज जी हेलो, चुनालाल जी हेलो, बुझियो जा hello, how are you? Arjun Kumar Shah की लिखलखिन दीपक जी लेट कथी लिखलियो तते स्पीड में जे भाग भागे गेलू। की कहै छलै सुने सुने? कॉमेडी फिर फास्ट से कॉमेडी भेलै, अथी देखने भेलै। में लगे हैं हम, 3 महीने से देख रहे हैं, देखने से देख रहे हैं। चलू बहुत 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 धन्यवाद। धन्यवाद अहाँके। 3 महीना से देख रहल छी, आब जुड़ल रहू। तऽ कहै छलहुँ हन कि जेना अखन हमसब हर दिन वीडियो बनबै छी आओर हर दिन अहाँ सबके बीच अनै छी, आओर जेना आइ वीडियो एलै तऽ आब काल्हिके चिन्ता यऽ कि अहाँ सबके कते सुन्दरसँ सुन्दर देखाबू। एहि एहि मतलब उत्सुकमे हमसब हम हमेशा परेशान रहै छी कि केना मतलब कोन स्टोरी, केहन थीम, केहन चीज वीडियो बनाबी जे अहाँ सबके ज्यादा पसन्द अबै। आओर अगर हमसब बढ़िआँ वीडियो नहि बनेबै तऽ अहाँ सबके मनो रुष्ट भऽ जेतै जे हिनकर सबके वीडियो देखै छी आओर नीक नहि एलै। तऽ हमसब चाहै छी कि हमसब अहाँ सबसँ जे दोस्ती केलहुँ हन ई जे अहाँ सबके हर दिन इंटरटेनमेंट करा पाबी, अहाँ सबके हर दिन हंसा पाबी, परिवारके मनोरंजन करा पाबी, तऽ हमसब चाहै छी ईमानदारीसँ अहाँ सबके बीच काज करू आ नीक नीक वीडियो बना कऽ अपने लोगिनके बीच दी जे माता बहिन बाल जाहि दिन बच्चा अहाँ धिया सब पुता सब बैस कऽ देख सकै। आब उएहमे बुझियौ जे बच्चो बनि जाइ छथिन, बुढ़बो बनि जाइ छथिन आ सब बनि जाइ छथिन। जाहि दिन अहाँ सब वीडियो नहि देखै छियै ताहि दिन हमरा सबके मन रुष्ट भऽ हँ जाइए। अच्छा बुझियौ, अच्छा फीलिंग ई दिल के कहि रहल की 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 फीलिंग छै कहि दियौ अपन सबके दिल के हमरा बात। सबके इएह होइत रहैए, जहियाके वीडियो नहि चलल तहियाके मनमे इएह दिक्कत आयल की कि कमी नहि भऽ गेल। हँ, कोनो तरहके कमी यए ताहि दुआरे नहि देखलक हन कोइ ओहि बुझलियै तरहके तऽ हमरा सबके जखने मन टूटि जाइए। वीडियो खूब सुन्दरसँ ओकर व्यूज गेल, खूब सुन्दरसँ ओ चलल, तऽ मतलब हमरा सबके ई हौसला खुशी भेलै, भेल। खुशी बड्ड भेलहुँ कि आइ जे छै से देखियौ जे वीडियो मतलब खूब किया चललै नहि हन, चललै? खूब चललै हन, खूब व्यूज एलासँ ओ वाला सबके चलै हइ से। हँ। ज्यादा पसंद एलै हन आओर लोकके पसन्द एलै तऽ हमसब एहिसँ सुन्दर बनाबी, मनोबल बढ़ै छै। हँ, आ आओर वीडियो हौसला अगर बढ़िते फ्लॉप जायत। भऽ गेल आ मतलब नहि चलल, अहाँ सब ओते नहि देखै छियै तऽ मनमे हताश भऽ गेलहुँ कि दूर तेरीमे मतलब हमसब जे काज करै छी लोकके पसन्द नहि छै, तऽ यो हमसब छोड़ि दी ई मन काज, टूटि गेल, ई काज नहि करी हँ, मने हमसब। टूटि गेल। आब कहू एहि सिचुएशनमे हमसब की करी? कमेंटमे जरूर अहाँ सब लिखू कि हमसब जखन मतलब अहाँ सब नहि देखै छी तऽ वीडियो मतलब बनबऽके मोने नहि करैत रहैया कि जे मतलब आओर मनमे ओते उत्सुकता भी नहि अबैया कि मतलब केना हम बनाबी, आगे बढ़ि नहि पाबैत रहै छी जल्दी। हँ सही बात। जखने कम अथी भेल तऽ मोने सब कलाकार के जे छै से ताहि दुआरे हिनकर सबके हौसला बढ़बै लए चाहै छी तऽ ज्यादा से ज्यादा मतलब वीडियो के जे छै से अपने सब देखियौ, आगाँ बढ़ैयौ ताकि हौसला हमेशा बुलंद होय। कुछ हंसी मजाक वाला मैथिली भी चाहिए वीरू कुमार जी, जरूर जरूर सर, हम आपका वीडियो चलू बहुत बहुत धन्यवाद नीतू जी, देखते हैं सब वीडियो की छलै हन, देखते हैं सब वीडियो लेकिन देखते देखते नेट खत्म हो जाता है सर। बुझियौ ये नेट कंपनी से अखन तक हम नहीं जुड़लहुँ हन जे अहाँ सबके 2 जीबी के फ्री डाटा दिया दियौ। अगर हॉट स्पॉट से लेब तऽ हैया कहाँ गेलै यो टाट के दोग में छै झूना लाल जी। झूना लाल जी से हॉट स्पॉट ऑन करवा दै छी, अहाँ सब लऽ लियौ, ई बेचारा के पास नेट के भरमार छै, ई कुछ नहीं कर छथिन नेट के। हाँ आदित्य जी बहुत बहुत धन्यवाद, अर्जुन जी, दीपक जी, हाँ पढ़लहुँ अहाँके अथी। चलू हाँ एगो कनि गीत सुना दियौ कनि बढ़िआँ से, चुना लाल जी भऽ गेलै आब कनि बहुत देरी, एगो गीत कनि गाबि दियौ एकदम बढ़िआँ जान मारे। अच्छा एगो कॉमेडी आइ होइ छलै हन, हमसब बनबै छलियै हन, ओहिमे ई लफुआ छौड़ा रहै छलखिन ई दुनू, तऽ लफुआ छौड़ा भऽ कऽ आ बुझियौ जे एकरा एकरा हटा, लफुआ छौड़ा भऽ कऽ आ लड़कीके देख कऽ गीत गबै छलै, लड़की बड्ड मारि मारलकै हिनका। कोन गीत अहाँ गेलियै पोखरिमे डूबि जो गे छौड़ी? हे अहाँ सबके मतलब हँ हँ ई नहि होइ कि हिनका सबके नहि नीक लगै गीत, ओते नहि अथी छै, लेकिन ई गेलखिन आ ओ लड़की जे छै इएह लड़की बनल छलखिन आ पकड़ि कऽ खूब धोलखिन। गइयो तऽ जान मारैया गे ई बिहल की सब गे, ओहो हो जान मारैया गे ई बिहल की सब गे, पोखरि में डूब मरि ओहो। जो गे छौरी कुमर की सब गे, आहा पोखरि में डूब मरि जो गे गे छौरी कुमार की सब गे जान मारैया गे ई बिहल की सब गे हो जान मारैया गे ई बिहल की सब गे पोखर में डूब मर जोना ये छौरी कुमार की सब गे। अरे पोखर में डूब मर जोना के छौरी कुमर की सब गे। सुनलियै इएह गीत जे गेलकै, ई गीत सुनिते माता धाय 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 बेचारा ले के चपले जूता कते ले खेबै जेतै, खोल। हँ। आ एगो कॉमेडी हमसब बनेलियै, ताहिमे हैया ई बाबा बनल छलखिन, पैसा ठगै छथिन। ई बाबा जे बनल छलै तऽ तेहन मंत्र झाड़लकै कि बुझियौ शूटिंग देखऽ वाला जते लोक छलै हन सब आदमी जे छै से मतलब दंग भऽ गेलै। तेहन तेहन कोना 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 के अथी कऽ रहल छलियै यौ। झाड़लियै हन। झाड़लियै, कनि झाड़ि दियौ तऽ। अच्छा, हिनका कनि झाड़ि दियौ, फोपी जी के। ठाढ़ भऽ जाउ, ठाढ़ भऽ जियौ एतऽ, ठाढ़ भऽ जियौ। रंजी जी के जकरा झुठुआ झड़वा दियौ ना। हँ। झुझुराइत रहै है। हमरा झाड़ि दिअ, हमरा। हँ, हिनके झाड़ि दियौ। हँ। नचैत गेल हरामी के। हरामी के है, वाह। चलू बैस, बहुत बढ़िया, मतलब ई झाड़ फूक करै छथिन। हँ। अखनी हिनका ओतऽ बढ़िया से नहि भेलै। चलू हन। तऽ एगो गाना ई गेलखिन, एगो गाना अहाँ गाबि दियौ, ओहिके बाद फिर एगो गाना ढोरबा जी गेथिन, बीच बीच में कनि दऽ दियौ। ये बीच बीच में झूनालाल को बोलिए गाना गाने के लिए, बाहरो फूल बरसाओ। देखियौ, ओ गाना के हम नहि चाहै छी जे महबूब आया के अहाँ दोसर चीज कहवा देबै। आब अहाँ चाहै छी तऽ वएह लिअ, हमरा कथी है, हमरा तऽ ओ गाना हैयो कनि गाबि दियौ। ई गाना अहाँके हिट भऽ गेल हन महबूब वाला यौ, अहाँ कनि गाबि दियौ, इम्हर आबियौ कनि। गा दियौ। मेरे महबूब आया। बहारो फूल बरसाओ, बहारो फूल बरसाओ। बहारों में फूल बरसाओ। ओ। मेरे महबूब हाँ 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 हाँ। आया। बैसू ने, अहाँके नहि, अहाँके गायल होइया नहि गायल। यौ सब। आब दोसर दिन से कमेंट नहि करब, ई गाना हम जे छै से नहि सुनाबै वाला छी। हँ। अहाँ बुझाइया सबके बेइज्जती करेबै की? एँ? की छलै यौ इम्हर बड़ जल्दी जल्दी उम्हर ओहि ए एम फिल्म वाला पर मे लाइव अबै छै। देखियौ, आइ हमसब कोन कोन चैनल पर छियै। A M film, Dhorba comedy blog आओर जियो मिथिला कंपनी, 3 गो चैनल पर मे एखन हमसब लाइव छियै। आ फेसबुक, हँ, फेसबुक पेज हमर सबके छै मैथिली कॉमेडी ढोरबा, ओहो पर लाइव एखन हमसब छियै। तऽ अहाँ सब फेसोबुक पर मे मैथिली कॉमेडी ढोरबा कऽ कऽ पेज छै, ओहि पर मे अहाँ सब फॉलो करू आओर ओकरा देखू ओतऽसँ, आओर रोज ओहो पर वीडियो जाइ छै। तऽ एगो अहाँ कनि फोफी जी गाना गाबि दियौ कनि। हम गाबि कनि बढ़िआँसँ, हँ। हमरा जे गाबि आबै दियौ। छै ने गबै। गाबि दियौ, अहाँके जेहे आबैया। अहाँ तऽ हिंदी एक पर एक गबै छियै। हाँ, हिंदी। हँ। नहि, मैथिलीए चलू। नहि नहि नहि, हिंदी, हिंदी एगो भाषा कनि, हँ। नहि, हम अपन मैथिलीए गायब। अच्छा, मैथिलीए गाबि दियौ। हँ। हँ। लेकिन हम बीचे से गायब। गाबि दियौ कतहुसँ। कतौ से गाओ, लेकिन गाओ। कईने छी प्रीतम अहाँ पर भरोसा, देबुन कहियो हमरा धोखा, खाओ शपथ दिल तोड़े न देब, खाओ शपथ दिल तोड़े न देब, सजना कहियो हमार संग छोड़े न देब, सजना कहियो हमार संग छोड़े न देब। ई तऽ गाना बुझाइ छलै ओ ससुर अथी ई की कहै छै, निरहुआ रिक्शा वाला फिल्म के तरह यौ। हँ। ना रे ना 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 रा ना रा ना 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 रा, अब हो जुदा से जियल न जाई हो के चांद जैसन चेहरा तोहार दिल हमार ले गई। तोहे का समझाई हो, तोहे का बतलाई हो, कैसे समझाई हो, अब हो के जुदा तोहसे मिल न जाई हो कि चांद जैसन चेहरा तोहार दिल हमार ले गई, कि चांद जैसन चेहरा तोहार दिल हमार ले गई। एहिमे काका बीच वाला गबियो ने, बीच वाला बड़ नीक लगैत चलू रहै। बहुत बढ़िया। चाहब जे अहाँ सबके बीच बीच में एनाहिते जे छै से किछु किछु भऽ जाय, किछु किछु भऽ जाय मनोरंजन। आयुष जी बहुत देर से कहै छथिन ललिया जी कहाँ गेलै जी। अपने के बताबऽ चाहब जे जखन जे कलाकार फ्री रहै छथिन तऽ ओ अबै छथिन, काज करै छथिन, आओर जब हुनकर कोनो काज विशेष रहै छनि तऽ ओ चलि जाइ छथिन। तखन ओ अपन किछु काजसँ गेल छथि, आओर फेर जखन ओ मतलब समय हेतै तऽ फेर ओ एथिन आओर फेर अपने लोलसँ हेतै। झूनालाल को कुछ बोलिए ना। विवेक भंडारी जी, फोफी मौसी की हाल चाल छौ? बुझक बुझियौ यो बौआ यो, ठीके छियै हम, तोरी अपने बताउ। के बाप रे, सब्सक्राइबर में जे है। अनुराग सिंह, हम लोग मधुबनी से हैं, कानपुर में रहते हैं। और कतऽ चलि गेलै अहाँके? और वीडियो हमेशा देखते रहते हैं। कतऽ चलि गेलै मैसेज? बहुत स्पीड में चलिए। बहुत बहुत धन्यवाद अपने के अनुराग जी, बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ कानपुर गेलाके बावजूदो जे छै से अपन मिथिला मैथिलीके एकदम पकड़ने छी। फोफी कहाँसँ छै? ई नेपालसँ छै। डायरेक्ट किया कहि देलियै यौ? जा कहबै नहि। जा जा, ई नहि होय कि बेचारा ओतऽ पहुंच जाय। बुझियौ, कोई नेपाल बात नहीं, में। स्वागत ढोरबा है। जी का शूटिंग कहाँ होता है? ढोरबा जी के शूटिंग है ढोराईपुर में। ढोराईपुर में होता है। अभी नहीं कि भारत के नक्शा में ढोराईपुर खोजिएगा। रायपुर नहीं विवेक भेटल भंडारी। भारत के नक्शा में अपने सब। झूना लाल is the कहाँ चलि गेलै? ऊपर गेलै। झूने लाल के मैसेज छलै यौ। झूना लाल जी के कनि मैसेज पढ़ि लै छियै। Jhuna Lal is the twist of Dhorba and Chuna Lal. वाह, बुझि लियौ झूना लाल जी। इएह पर मे जे छै से अहाँ एगो जे छै से हिनका सबके डायलॉग सुना दियौ कनि अपना अथीसँ। मानि लियौ ई अहाँके कनिया बुखार छै। बिंदु से कनिया छथि आओर ई सिंगार पटार के लए पाइ मंगै छै, अथी तऽ अहाँ वाला। दबारै छियै कनि जे छै से कहि दियौ हिनका। मनावे वाला, मनावे वाला। हँ हँ, मनाबऽ वाला। सिंगार पेटार। कनिया रूसल छै तऽ अहाँके आओर हिनका अहाँ जे छै से मनाबै छी। आहा राजा, कनि जइयौ तऽ देखियौ हिनकर एक्टिंग जखन पूरा होइत आदा में, रहल आदा में। तऽ हमरा सबके बड़ हँसी अबैत रहल। हमसब कंट्रोल कऽ कऽ केलहुँ जे आवाज चलि जेतै। कनि ठाढ़ भऽ कऽ जइयौ ने अपने। कनिया मछली लए रूसल छै तऽ आओर अहाँ मनाबै छियै, जइयौ ने। आ बड़ा मजा अबै छै हिनकर चुना लाल जी सबके जे शूटिंग होइ छै तऽ कैमरो करैत रहै छी आओर मतलब हँसियो अबैत रहैया। मना लियौ। मानियौ कनि पूरा रूसल छियै कथी हे, ले? पूरा प्रेम से जेना कनिया के लोक मनबै छै रूसल के, हैं? आ हँसि हँसि कऽ, बाजि बाजि कऽ, पूरा एकदम देसी भाव प्यार में। कऽ कऽ। रुसल छै किया? रुसबै किया नहि हम? आँय, अहाँके ओते बात कहै छियै, एकोटा बात हमर मानै छी कथी नहि अहाँ? मानै छी बात? कथी मानै छी? आँय, नहि शौक सिंगार के कोनो सामान लाबि कऽ दै छी, ने साड़ी, ने चूड़ी, ने लौटी, कुछ नहि। आब तऽ एगो घटे गेलै तऽ ओहि लए की भऽ जेतै? एगो की घटि गेलै? अहाँ कुछो नहि लाबि कऽ दै छी। आ जहाँ तक कि एक हफ्ता से कहै छी हमरा 1 किलो मछली लानि दिअ, मछली आनि दिअ, लेकिन हाँ, तऽ सब- मछली तक की, मछली के काँटो तक नहि हमरा दर्शन भेल अखन तक। अहाँ कहबै एक हफ्ता भवाके चाही, एक दिन लेटे भऽ जेतै तऽ की भऽ जेतै? एक हफ्ता में नहीं, 2-3 दिन तऽ एक दिन जरूर माछ मछली खेबाक चाही, आ से अहाँ नहि सुनै छी हमर हम कहाँ बात। नहि दै छियै बीच बीचमे? जेना साफे नहि दै छियै से बात नहि छै। जेनाहिते हमर बात अहाँ नहि सुनै छी, हम हाँ। अहाँ से नहि बोलब तऽ नहि किया बोलब। नहि जा, बोलबै? नहि किया नहि बोलबै? नहि बोलब, चल, चल। ओय होय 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 होय। से तऽ बोलब। झूना लाल जी नहि मानल कनिया यौ। छिड़ियाइए। छिड़ियाइए। हँ। कनि गाना गाबि कऽ मना लियौ, गाना गाबि कऽ मना लियौ ने। मानबे नहि करबै। अपन वाला गाना, मानियो, अपन मानियो। वाला गाना दियौ। की चलब घुमै लए? ढोरबा जी के बहुत देर से आबि रहल छै जे मतलब हिनका कहियो गाना कनि गबै लए। ढोरबा जी, अहाँ कनि सुना दियौ अपने कनि। आय, कनि हँसियौ न सजनी, गुलाब कहैया, कनि हँसियौ न सजनी। फोफी जी के कहि रहल छियै, अपने सब ध्यान देबै। कनि हँसियौ न सजनी, गुलाब कहैया, फूल झरि झरि कऽ यौ, फूल झरि झरि कऽ अहाँके सिंगार कहैया, कनि हँसियौ न सजनी, गुलाब कहैया, कनि हँसियौ न सजनी, गुलाब कहैया। ए यहाँ डरबै तऽ प्रेम कोना करबै ओहो। अहाँ बिन हम जिंदगी कोना कटबै अहाँ डरबै तऽ प्रेम कोना करबै अहाँ बिन हम जिंदगी कोना कटबै अहाँ अहाँ बिन जिंदगी अनार लगैया हमरा अहाँ बिन जिंदगी अनार लगैया फूल झर झर का ओहो। फूल झर झर का अहाँ के सिंगार कहैया कनी आहा। हसियो न सजनी गुलाब कहैया कनी हसियो न सजनी गुलाब कहैया। वाह, बहुत बहुत एकदम मजा मजा आबि गेल, बहुत मस्त गाना छलै हन। आइयो चुनालाल जी तखन से कम से कम एको सए बेर लिखलखिन हन विकास कुमार, कथी? दादा हो दादी सिगरेट पियै छै, ई गीत कनि सुना दियौ अहाँ। दादा हो दादी सिगरेट पियै छै। हूँ भुकुर भुकुर मुँह से धुआं फेकै छै। कथी लिखल कोन डायलॉग यौ? कोना कोना टूटलो मोती के हार वाला गाना सुनाइए ढोरबा जी। अच्छा, ओहो सुनल जेतै। से मेरा भी कमेंट देखिए सर, राजा कुमार। जरूर जरूर राजा जी, एकदम जे छै से अहाँके कमेंट देख रहल छी। राजा एक बार नीतीश, एक बार नीतीश नाम बोलिए ना प्लीज। अयो सब आदमी मिलकर नीतीश कहि दियौ। नीतीश जी जी नहि, अहाँ मने आब अहाँ कहि दियौ रोमांटिक आवाज में। हाय नीतीश जी। ओ फिर एते आदमी के की हेतै, ई तऽ नीतीशे पर पूरा लोड दऽ देलकै। देखलियै अहाँ कहलियै जे हमर नाम नहि लैए, अहाँके सबसँ सबके मुँहसँ नाम लियबा देलहुँ। Vishwanath ji very very nice. Dhorba ji उर्फ दशरथ पासवान जी, अरे बाप रे, अहाँ बुझै छी बड़ा नजदीकी आदमी यौ। पहिला बेर अहाँ एते आधार कार्ड के नाम उखाड़ि देलियै हन। ओ चुनालाल के कनिया बौआ वाला डायलॉग मारिए ना। कोन वाला डायलॉग नहि पता लग। अच्छा, ई वाला गाना गाबि दियौ, दादा हो दादी सिगरेट पियै छै। आओ। दादा हो दादी छिकलेट पिए छा। आहा। दादा हो दादी छिकलेट पिए छा, मुझे धुआं धुकुल धुकुल फेंके छा। आहा। मुझे धुआं धुकुल धुकुल पिए छा। हे, दादा हो दादी सिगरेट पियै छा। हे, दादा हो दादी सिगरेट पिए छा, धुकुर धुकुर मुँह से धुआं फेंकै छा, धुकुल धुकुल मुझे धुआं फेंके छा। हे, दादा हो दादी सिगरेट पिए छा। आहा। दादा हो दादी सिगरेट पिए छा। देखलियै यौ, अहाँ कहलियै ओ सिगरेट जरले आ फट से मुझा गेलै। वाह चुनालाल, आप तो कमाल करते हैं। फूफी मेरा नाम लो, राजा कुमार। किया यौ, अहाँ पाइ भेजलियै हँ जे अहाँके नाम ले? हैं? फोफी मेरा नाम लो, बुझि लियौ कते अथी कहै, कहि दियौ, नहि तऽ अहाँके जाइयो नहि देता। यो राजा जी की बात यौ राजा जी? Thank you Sajid. Dhorba जी, ढोरबा जी बेफगन कर दिया। हम नोएडा से की छै नीतीश जी, हम नोएडा से हैं और बिहार आएंगे। बुझियौ नीतीश जी के छलन, हम नोएडा से ओ देखै छलाह हन। नोएडा से? हाँ, बिहार आएंगे तो आपसे मिलेंगे, पूरी फैमिली को मन है, सब पूरा फैमिली के साथ। जरूर अहाँ आउ, welcome to Bihar, welcome to Darbhanga. अहाँ आउ एतऽ Welcome to सब ढोराईपुर। ढोराईपुर। और अहाँ आउ, एकदम अहाँके स्वागत अइ हमरा सबके ई एम फिल्म प्रोडक्शन मिथिला नगरी में। तऽ दर्शक बंधु, हमर सबके अखन सबके वीडियो अखन जे हमसब बनाबै छी ओ केहन लगैया, अपने सब जरूर जे छै से जरूर ओहिके अखन बारे तक मे नहि बताउ। बतेलहुँ तखन से। और की कहै छै, A M film production, Maithili drama, sorry, Maithili drama company तऽ चैनले अथी भऽ गेल। Jio Mithila comedy, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba express, Dhorba blog, Dhorba blog channel, Chunalal blog channel, ई सब चैनल के अपने सब जे मैथिली छै मजाक। हँ, मैथिली मजाक, एकरा सबके अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ आ नमस्ते जरूर एहि पर मे नया नया वीडियो एतै। और नया 2-3 गो चैनल अइ, ओहो पर हमर सबके रोज वीडियो अबैया, जेना छै मिथिला मस्ती कॉमेडी। मैथिली कॉमेडी घर। एहिके बाद नमस्ते मिथिला, मैथिली कॉमेडी घर आओर मैथिली महक। तऽ एहि सब पर भी अपने सब जे छै से एकरा सब्सक्राइब कऽ लिअ, जे ताकि इहो सब पर अहाँके जे छै से ई मिलत। एते नाम बतेलहुँ हन। और एते अपना सबके अगर चैनल के अहाँ सबके नहि पता लागे जे कोन कोन चैनल पर अबैया, तऽ ए एम फिल्म प्रोडक्शन पर में जे वीडियो रिलीज होइया ओकर डिस्क्रिप्शन में हम लिंक दऽ देब, और ओहि लिंक से सारा चैनल के अहाँ या ए एम फिल्म प्रोडक्शन के डैशबोर्ड पर जेबै तऽ ओतऽ सब अहाँके चैनल के लिंक मिलबे ओतौ करत। रहै छै, मिल जायत। टोटल चैनल आ सब चैनल के सब्सक्राइब कऽ लेब ताकि नया नया वीडियो अहाँ सब देखी। हँ, नहि जानि अहाँ सबके कोन वीडियो छूटि जायत तऽ गड़बड़ा जायत फेरो। आओर दोसर बात, हमसब फेसबुक पर मे सेहो हमसब दै छी, हमर सबके पेज यऽ मैथिली कॉमेडी ढोरबा, तऽ इहो पेजके अपने सब जरूर देखू। लाइव ओहिमे अबैत रहै छै आओर हमेशा जे ब्लॉग रहै छै जे बढ़िआँ कॉमेडी सब डलैत रहै छै, तऽ अपने सब ओतौ भी देखू। तऽ हमसब समय निकालि कऽ बस एनाहिते अबैत रहब। आओर दर्शक बन्धु जते गोटे जुड़लहुँ, अपन कीमती समय देलहुँ, सब गोटेके प्रणाम, नमस्कार, आओर फेर बहुत जल्द मिलब आओर फेर दिलके बात अहाँ सबके बीचमे हेतै। तऽ ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद, शुभ रात्रि अहाँ सबके। तऽ फेर मुलाकात हेतै आओर फेर अपने सबसँ बातचीत हप गप हेतै, हेतै। हप गप हेतै। एनाहिते अहाँ सब हमरा चैनल के साथ जुड़ल रहब, नीक नीक अहाँ सब वीडियो देखू। कोनो तऽ- तरह के टूटी तऽ होई दर्शक और वैसे बंधु- भी हमरो आर के बहुत इंतजार रहे कि कहिया अहाँ सबसे बातचीत होते, हंसी मजाक होते, बहुत बेसब्री से इंतजार रहे। आखिर टाइम मिला निकाल के हम सब आइ दू चले दिन से एलहुँ। हम सब प्लान बनबै छलहुँ, आ टाइम ना लेकिन भेला के वजह से टाइम नहि भेटै छल, ताहिके चलते हम सब जूना कैंसिल लाल भऽ जाइ के छलै। बारे में कहलखिन जे ई किछु बजबे नहि केला यौ सरकार। नहि अगर कोनो बात फुराइया तऽ अपना कनिये बारे में 4 लाइन कहि दियौ, हुनका कनिया के अहाँ की कहत। आउ इम्हर, हिनका एगो अहाँ सबके खुशखबरी के आइ बात कहब जे बहुत जल्द पिताश्री बने वाला छथिन, बाबूजी बने वाला अपने छथिन। सब आशीर्वाद दियौ, आशीर्वाद दियौ। और जहिया कि नीके लाले भऽ जाय। जहिया ओ संतान एहि दुनिया में आबि जेतै तऽ हम सब ओकर स्वागत के लेल जेबनि हिनका ओतऽ सासुर में कि नैहर में अहाँ बजेबै? सासुर में। बुझल हिनका सासुर में, मतलब हिनका सासुर, केकरो केकरो सासुर बड़ धारै छै, तऽ हिनका सासुर धारि देलकन। हमरा हमरा सबके गाँव में एगो नेंगरी महींस रहै, तऽ बुझलियै 3 मंजिला बना लेलकै नेंगरी महींस से लोक। बड सा जेकरा खुट्टा पर गेलै तऽ अगबे हँ, मतलब चेहा खाली जे पारिये देलकै। चेहा पारी बियाइ छलै, नहि बुझलियै? आ ओहि सब बुझियौ तऽ 2 मंजिला 3 मंजिला सब पीट लेलकै कते आदमी। तऽ नेंगरी महींस के कीमत 55,000 60,000 लाख तक पहुंच गेलै, बुझलियै? तऽ उएह तेहन महींस रहै। झूनालाल बाबू तऽ के इएह छनि हिनका नेंगरी सॉरी सासुर हिनका धारि देलकन बेचारा के। 7 कट्ठा में घर, अथी 7 कट्ठा घरारी मिलल हन यौ, रोड कात में। यह मोट के सोना के चेन आ एहिके बाद कते नगदी से मिललन हिनका बियाह में। आ कनिया कम से कम हमरा विवाह में छलै 10,000 से ऊपर आदमी छलै जनता देखना देखनाहर हिनका बियाह में छलै बुझियौ 10,000 से ऊपर। आ ई जे अहाँ बुझबै हिनकर बियाह देखे लए जेतै से नहि, प्लेट ओहिमे बड बटाइ छलै हन, तू प्लेटे लोक लै लए गेल छलै, प्लेट लै लए गेल छलै कि अहाँ बियाह में यौ? प्लेटो देलकै, खानो सब खेलकै, जकरा जे लेकिन भेलै अहूँके मन खेलकै। देखलक। हँ नहि हिनका कियाकि अजूबा बियाह छलै ने। आब जतेटा ई छै तऽ ओतबे टा के हिनकर कनियो छलन कियो? हमरा से कनि नमहर छै कनिया, बी ए फाइनल छै। हँ अभियो हमर कनिया पढ़बै छै टीशन। हँ यौ सरकार, पूरा बायोडाटा नहि कहियौ हिनका सबके। नहि तऽ ट्यूशन पढ़ै लए चलि जायत। तऽ हिनकर कनिया जे छै से मतलब बहुत पढ़ल लिखल एकदम आ खूब सुन्दर हिनके एतेटा छै। मतलब लाइव में मतलब हिनका ओतुका ब्लॉग वीडियो बना के जरूर अथी करब। आ बेचारा सासुरे में ज्यादा मतलब जाइत छथिन एतऽ से जब काम से छूटे छथि, और हिनकर कनिया अपना नैहरे में अखन रहै छथिन। ट्यूशन पढ़बैया नहि यौ? और बहुत सुंदर नहि हिनका ओ- परिवार छथि आ बहुत सुंदर मिलल हन। हर दिन जखने शूटिंग से फ्री होइ छथिन तऽ 2-4 घंटा अहाँके अपन दिल के बात ओहिमे केलथि कियो? हँ हँ, फोन से हम बतियेलहुँ अपन दुनू आदमी। अरे हिनका ससुरा में बारा ओहो। मनदान होइ छै, हिनका ससुरा में बारा मनदान होइ छै। अरे मिनटे मिनटे सकन सकन पर जलपान होइ छै। की कऽ देलियै? की कऽ देलियै गाना के? आँय? ओ हिनका ससुरे में बड़ा मानदान होइ छै, हिनका ससुरे में बड़ा मानदान होइ। अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइ छै हिनका सासुरे में बड़ा मनदान होइ छै हिनका सासुरा में बड़ा मनदान होइ छै। तऽ बेचारा के सासुर धारि देलकन आ अपन एकदम खूब खुश रहे। आइयो ओतऽ अहाँके हम सासुर गेल तऽ बियर बड पी बाप रे नेपाल के बोटले पर हम कहियो लाइव में छी अखन अहाँ जे ई सब हे हे हे, अखन ई सब बात जे बजबै तऽ तब नेपाल के ई बॉर्डरे सब में ई घेर सब छुपल नहि रहै छै। ओ बुझक तऽ बिहारो के लोग सुन रहले हन बिहार में ई सब नहीं चल ई चलै हुए कि अहाँ के जाके कंप्लेन अहाँ नाम करबै, ई सब बात बजबै लाइव में सुनलियै की कहलखिन जे हम हिनकर अपन सास सासुर भेलै नेपाल के बॉर्डर पर हाँ। तैं दुआरे हिनका बियर हाथ लागि गेलै ओ बुझलियै अपन जाकऽ जे छै से एकदम सरसो मारै छै तऽ अपन जाकऽ ओतऽ ओतऽ अथी- उंगरा गेल उंगरा। फुआ टोल में तऽ मतलब माउस मीट सब बनैत हैत अहाँ जाइत हेबै सासुर हँ ओहिमे कमी नहि रहै छै ओ पूरा तरह से सार है हाँ। चारि चारि गो चारि गो है 4 गो सार छै। गोर लगाय के तऽ भेटैया 5000 कम से कम महीना में भइए जाइए। My बुझियौ God. कते 5000। बुझियौ 5000 गोर लगाय लगै छै आ भगवान करे हम सासुर सबके दैयौ। 1000 1000 सौस दैत हेतै। हमरा सबके बियाह में जे गोट लगाय भेटल ओहिके बाद दोबारा 11 गो रुपैआ नहि मिलल। अहाँके 5000 रुपैआ महीना के आ बनल 500 के मात्र मिठाई लऽ जाइ छै। एहन रहतै तऽ अहाँ भरि गाँव के गोर लागि लिअ 50,000 इकट्ठा भऽ जायत। अगर पाइ सब दै गोर लगे घड़ी में तो लोग केकरो छोड़ते सबके पैर धेने जेतै जे 1-1 सौ 2-2 सौ 5-5 सौ हेतै आ ननिया ददिया फुफिया साउस सब हेबे करतै कोई ने कोई। सब हेबे करतै पूरा खानदान के गोर लगते जाओ। हमरा ओतऽ के एगो आदमी रहे बुझलियै अपना सासुर जाइ छलै हन तऽ सासुर से 1 किलोमीटर पहिले ही एगो चाय के दोकान पड़ै छलै हन तो चाय के दोकान ओ जे छै से चाय पी के लेलकै आ ओ पाइ मंगलकै तऽ ओकरा कहलकै धूर सार पाइ कथी के देबो तऽ ओकरा जे कहलकै चाय पी कऽ कहलकै धूर सार पाइ कथी के देबो तऽ ओ चाय वाला बड़ तमसा गेलै कहलकै एक तऽ तू चाय पी कऽ पाइ नहि देले ऊपर से हमरा सार कहै छै जे धूर सार तोरा चाय नहि देबो ई किया गारि हमरा किया पड़लै तऽ कहलकै बुझलियै नहि हमरा गाँवसँ लऽ कऽ आओर अहाँके गाँव यानी हमरा गाँवसँ लऽ कऽ हमरा सासुर तकके बीचमे जतेक मतलब गाम पड़तै ओ सारे ने लगतै। बुझियौ बुझियौ ओ कहलकै तत मारि मारबो भगलै कि नहि भगलै कहलकै नहि यौ हमरा गामसँ लऽ कऽ और हमरा सासुर के बीच में जते गाँव पड़तै सब सारे ने लगतै। तऽ चाय वाला हमरा बड्ड मारि मारलक ओकरा तऽ सएह बात भऽ गेल बुझलहुँ। आम के चटनी वाला वीडियो खतरनाक छै। ओ आम के चटनी वाला देखलियै? अरे हाय रे आम के चटनी हम खेबो तोरा कोखनी हाय रे आम के चटनी अरे नून देलहुँ मिरचाई देलहुँ देलो धनिया के बुकनी अरे नून देलहुँ मिरचाई देलहुँ आ देलहुँ धनिया के बुकनी अरे नून देलहुँ मिरचाई देलहुँ आ देलहुँ धनिया के बुकनी आ सब में जन दक पिसलो खेबो तोरा आ कखनी सब में जन दक पिसलो खेबो तोरा कखनी हाय रे हाय आम के चटनी हम खेबो तोरा कखनी हाय रे आम के चटनी हम खेबो तोरा कखनी हाय रे आम के चटनी नून देलहुँ तेल देलहुँ और देलहुँ खटनी नून देलहुँ तेल देलहुँ और देलहुँ बुकनी कथी के बुकनी हो सरकार? धनिया के। बुकनी में धनियो के पड़ै छै रंग बिरंग के मसाला के जे छोटा छोटा मसाला छै जे पड़ल जाइ छै ओहिमे सही बात। तेकर मसाला पड़ै छै। अरे नून देलहुँ मरचाई देलहुँ अरे और देलहुँ बुकनी आ खाइते ह छूटि गेल देह के सब थकनी हाय रे आम के चटनी हम खेबो तोरा कखनी हाय रे आम के चटनी हम खेबो तोरा कखनी हाय रे आम के चटनी। दर्शक चटनी बहुत खा के तब ने खटनी दूर हेतै। बहुत समय लऽ लेलहुँ अपने सबके फेर समय निकालि कऽ अपने सबसँ जरूर मिलल जेतै अपने सबसँ बात कयल जेतै। इएह के साथ शुभ रात्रि गुड नाइट गुड नाइट जय मिथिला जय जय मैथिली।